नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम सब धनुषा धाम वार्ड नंबर 1 मखनपुर मृत अंशा झा के घर पर उपस्थित छी। एहिठाम हमसब एकदम दुख के माहौल कही, कियाक तऽ जे बेटीके एकटा कही तऽ जे दलित समुदायके बेटी जखन एकटा कलाकार एतेक कम समयमे, एतेक कम उमेरमे एतेक नाम रोशन केने, हरेक श्रोता, हरेक पाठक, हरेक दर्शक सबके मनमे एकटा अलग जगह बनेने ओ मध्य प्रदेशके बेटी। अखन हमसब हुनका मम्मी पापा सङ्गे बातचीत करब जे जिनकर बेटी एकटा विभिन्न प्रकारके सपना जे छै से बुनने हेथिन इहो सब, आ बेटियो हुनकर सपना देखने हेथिन, किएक तऽ जे केना एहिठामसँ हुनकर यात्रा भेल रहै, हम सेहो बुझऽके प्रयास करब कि एकटा दलित समुदायके बेटी केना कऽ कऽ जे छै से आइ एतेक लाखो लाख जे छै से सङ्ख्यामे फैन फॉलोअर सब भऽ गेलै, एतेक लोक चिन्हऽ लगलै। आ अखन जे ई दुःखक पहाड़ जे छै से हुनका सब पर अखन खसि चुकल छनि। बिल्कुल स्वाभाविक छै, जखन जिनकर बेटीके डेथ भेल रहै छै, अचानक से भरि दिन ओ शूट करतै, बात करतै, फोनपर बात केने छै, अचानक जखन जे छै से सूतकालके अवस्थामे जे छै से फोन अबै छै जे हुनकर बेटीके मोन खराब छै, तऽ स्वाभाविक छै किनको माय बापके जे छै से मोन केहन हेतै से ओ कल्पना कऽ सकै छी जे हुनकर फैन सबके ओहन अवस्था भऽ चुकलै, तऽ जे हुनकर जन्म दाता छलखिन हँ हुनकर की अवस्था हेतै, की बीतल हेतै। आइ हमसब हुनका ई मम्मी छथि सिफल सदा आ रामरत्न सदा जी छथि हुनकर पापा, तऽ हमसब बातचीत करैके प्रयास करब। विभिन्न प्रकारके जे छै से एखन सामाजिक सञ्जालमे जे छै से बात उठि रहल छै, विभिन्न प्रकारके वीडियो सब एखन खेल रहल छै, तऽ हमसब हुनका सङ्गे बातचीत करब जी कोन कोना जे छै से ओकर अंशाके हम जे हुनकर बैकग्राउण्डमे जाके प्रयास करब जे अंशा सदा छलै, कोन प्रकार हुनकर यात्रा जे छै से घरसँ अपनेसँ परमिशन देलियै, केना कऽ कऽ गेलियै एहिठामसँ ओ? पहिलेसँ पहिले तऽ 3 साल अथवा 3.5 सालके से अइलसँ ईसब दोसरे टीममे काम करै छलै पहिले, तऽ दोसरे टीममे काम करै छलै तऽ ओ टीममे सँ घरे चलि अएलै। तब जेना ओ काम सब करी तऽ सबके सब जानकारी भऽ जाइ हइ ने, तऽ जानकारी भेलाके बाद ने हमर ई दुनू बौआ चलि अएलै घरे। सफी पहिले काम करै छलै। की मे करै छलै? वही टीमेमे काम करै छलै, सफीमे आरो ग्रुप हइ ने, तऽ ओहिमे काम करै छलै। ओकरा बादमे अहाँके भऽ गेल ईसब घरे चलि अएलै। हमसब कहलिए से चलि आ बौआ, से नहि ठीकसँ तलब दरमाहा दै तऽ चलि आ तू सब, तऽ चलि अएलै। तब ईसब दुनू हमरा गामपर पुगलै, घरे पुगलाके बादमे कहलकै से एना एनाके हइ से अहाँ बचियाके दू, हमरा सबके ई काम सब हमसब करै छी, से हमसब अहाँ सब शङ्का नहि करब, टेंशन नहि लिअ, हमसब लऽ जाइ छी तऽ अपना जिम्मेवारीमे लऽ जाइ छी, अहाँके कोनो एहन दुःख चाहे घटनावला बात सब नहि सोचब, हमसब अपना बच्चा जकाँ एकरा सबके रखबै, सिखेबै, पढ़ेबै, खेलेबै, कुदेबै। हमरा सबके घरसँ हमर भाइयो रहै, हमहूँ रही, सब कोइ सलाह कयली। हम कहलियै आब बौआ सबके ओही काममे मन लगै हइ, लागल हइ, आओर बहुत दिनसँ ई सब प्रयास करै हइ, तऽ एकरा सबके तऽ नहि रोकऽ पड़लै, जाइ दिअ पड़लै। हमसब जाइ देलियै। जाइ देलाके बादमे 2 साल 3 साल रहलै। 3 सालके रहलाके बाद ने आब एकरा सबके की सलाह विचार भेल, ओहि लए सबके सब रहऽ लगलै, सब अपना माहौल जकाँ भऽ गेलै, सब एकदम सबके देखै छी खुशीमे अबै हइ जाइ हइ। हँ, तऽ देखलियै एकरा सबके खुशी तऽ हमरो सबके खुशी लागल। लोक सब बाजि रहल से फल्लाँके बेटी एना हइ ओना हइ, एतेक बढ़िआँ सब काम सब करै हइ। हँ, हमरो खुशी लागल, गाँव समाजके खुशी लगलै। तब आब ई सब कहऽ लगलै से आब ओ सब सब एक जगह रहऽवला ई सब आब की केना बात मिलेलक, एकदम सलाह भऽ गेल एकरा सबके शादी करऽके बारेमे। कते दिन पहिने अहाँ जानलियै जे विवाह करऽके बात? विवाहसँ 6 महीना तऽ भऽ चुकल छै विवाहके, एहिसँ पहिने? हँ, तऽ जेना 14 गते माघ रहै कि नहि, तऽ ओहिसँ पहिले ई सब रहै अपना ग्रुपमे सलाह कयने आ बतियाएल रहै ई सब से हम अंशा जोरे शादी करबै, अविनाश सर कहलकै। तऽ फोन पकड़लकै नहि, हमरा कहलक, तऽ हम विचार केलिए। विचार केलिए तऽ हम कहली से नहि सर, अहाँ कहाँ छी आ हम कहाँ छी, नहि से ई ढङ्गर बात नहि होतै। तऽ ओ कहऽ लगली से नहि अंकल, अरुणो सर कहऽ लगली से नहि अंकल, से तेहन ओहन बड़का भारी बात नहि हइ, हमरा सबके पार्टीके लोक हइ, हँ अथी हमरा सबके टीमके लोक हइ, टीममे काम करै हइ, ओहन से रहिती तऽ हमसब पहिले तऽ अहाँ ओहि लए अबै छी, खाइ छी पिए छी, से रहिती तऽ छुआछूतके भेँट रहिती तऽ हमसब नहि खैती पीती अहाँ ओहि लए, से तेहन बात नहि हइ, अहाँ विश्वास करू हमसब छी, से अहाँ शादी करऽ दियौ एकरा सबके। तऽ अरुण अविनाश घरे आयल तऽ फोनमे कहलकै तऽ हम नहि मानलियै, तऽ हम कहलियै नहि ओना नहि होत, से घरे आउ। हँ तऽ घरे अयलै, घरे बैठके तीनू चारू हमरा घरके फैमिलियो से रहै, हमहूँ रहियै, सब कोइ मिलके बात कयली। तऽ ओ सब कहऽ लगली से नहि ओहन अहाँके दुःखवला बात नहि, ई एकदम खुशी खुशीवला बात हइ। एकदम अपने जे देखलियै हुनका सबके तऽ केहन बुझायल? 6 महीनामे एहन बुझायल कहियो जे हुनका सबके बीच कहियो नोक झोंक तेहन प्रकारके कोनो रुसा फूली अथवा कोनो एहन मारपीट एहन चाहे हुनका नीचा देखाबऽके काज तेहन किछु 6 महीनामे कुछो नहि देखलियै सर? ओ कुछो नहि कहलकै। ओहि दिन जेना बौओ जोरे बात भेल रहै, घटना घटलै ओहि दिन अपनेके बात भेलै, केना बात भेलै, की बात भेलै? 3 बजे बात भेल रहै। तऽ कै लागी 3-4 दिन पहिले हमर बचिया से ओकरा ओहि लए दवाइ करबऽ गेल रहै, बुझलियै सर? तऽ ओ दवाइ उवाइ कराके तऽ ओ अपना गामपर चलि गेलै सिरहा। सिरहा गेलाके बाद ने ओ हमरा लए फोन केलकै, हँ हमरा लए फोन केलकै। हमरा लए फोन कयलाके बाद ने से जेठिया जेठकी बचिया बतियेलै, से हम एना एनाके गेल छलियै अनिशा लए दवाइ बीरो करेलियै, से हम गामपर चलि अयली, से तू केना छऽ बाबू? हम कहली से हमरा तऽ काम धन्धा करै छी, तऽ काम धन्धा करऽवलाके रौद बसात नहि तऽ मन खराब भऽ गेल, 2 दिन 4 दिन पर जर बोखार लगिते रहै। तऽ ओकरा जेठकी बचिया हमरासँ ओ बुझिके आ केलकै ओतऽ अनिशा लए से बाबूके एना एना मन खराब है, से बोलू बाबू लए फोन केलियै कि नहि केलियै? तऽ ओ हमरा लए फोन केलकै, हमरा लए फोन केलकै से बाबू बोलू कहाँ दन मन खराब छौ? 3 बजे ने फोन केलकै अनिशा, से मन खराब छौ दीदी कहै छलौ गे। तऽ हम कहलियै हँ, तऽ हमरा तऽ मन खराब होइते रहै है, काम धन्धा सब दिन करै छी रौद बसातमे, तऽ मन खराब होइते रहै है। तऽ तकर बाद ने कहलकै से जँचाके दवाइ ले लागल कि ओहो नहि ले लागल? तऽ हम कहलियै डॉक्टर साहेब लग गेली तऽ जाँचिके बोखार जँचलकै आ दवाइ देलकै। तऽ बोलू खून पेशाब जँचैला कि नहि जँचैला? हम कहलियै खून पेशाब हम नहि जँचेलियै। तऽ जा तो नीमनसँ खून पेशाब जँचाके बढ़िआँ जकाँ दवाइ लिहऽ। एते बात राखि कऽ के जयबे करिहऽ तो जेना नहि तेना, बस ओते कहिके तऽ कहलियै अच्छा राख बौआ, नीमन जकाँ छै कि नहि? तऽ हम बोलू बरसानके छी। हँ एते बात कहिके आ ओ फोन राखि देलकै। कहलियै राख, बस हमसब तऽ कहलियै बौआ बड़ चिकन हइ, तऽ हमसब तऽ ओम्हरका तऽ टेंशन ध्यान तऽ छोड़िए देलियै। कहलियै हम बात केलियै कतेक नीमनसँ तऽ नीमने हइ बौआ ने। कि वास्तवमे जे अखन ई बात सब उठि रहल छै कि जे बहुत रङ्गके बात अपनहुके बारेमे विभिन्न प्रकारके बात सब उठि रहल छै जे अपने हुनका श्रीमान पर जे आरोप लागल छै कि मारि देने छै, विभिन्न प्रकारके लोक सब अपनेके बाजि रहल छै, वीडियो सब खिला रहल छै, कि वास्तवमे अविनाश अपना घरवालीके कहीं हुनकर कनियाके अपना चोट पुगाबऽके प्रयास केलखिन? कै लागी तऽ ओहि दिन तऽ हमरा बौआ बतियाएले रहै ठीक ढङ्गसँ, आ अथी 9 साढ़े 9 बजेके बीचमे साँझमे हम खाना खाइत रही तखनी फोन अयलै। हँ फोन अयलाके बाद ने से ओहि लए स्टाफ रहै के रहै, हँ ओ कथी कहै से फोन केलखिन ने, तऽ ओ हमरा कहै से अहाँ अनसाके पापा छियै? हम कहलियै हँ हम अनसाके पापा छी, कहू ने। तऽ अनसाके तबियत बहुते खराब भऽ गेल, एकदम सीरियस है। से अहाँ कोनो ने कोनो उपायसँ ओ हुलबुलमे कहै बॉससँ चाहे कुछोसँ धरफड़मे से हमरा कहलक। हँ ओते बाजिके ओ 2 बात मात्रे कहलकै बड़ सीरियस अहाँके अनसा खोजै है, बस ओ फोन राखि देलकै। रखलाके बादमे हम अपना गाँव समाजके खोजऽ लगली, से हमरा बौआके मन खराब भऽ गेलै, से कनि 2-4 गोरा चलै चलऽ। हँ स्कॉर्पियो खोजली, धनसामे फोन केली, नहि भेटल स्कॉर्पियो। तऽ लास्टमे एम्बुलेंसवलाके फोन केली, एम्बुलेंसवलाके फोन कयलाके बादमे तब ओहिमे जतेक गोरा 5 7 गोरा 8 गोरा अँटली ने ओतेक गोरा बैठके हमसब ओहि लए पुगली। पुगलाके बादमे से ओहि लए गेली तऽ देखै छी पुलिस प्रहरी, पुलिस प्रहरी देखै छी तऽ हमसब तऽ अकचका गेली। अकचकेलाके बादमे से हम ढुकली भीतरी, हँ गेट लग गाड़ीमे से उतरली आ ढुकली भीतरी। कहली की भेलै, तऽ ओहि लए सर सब रहै, प्रहरी सब रहै, तऽ ओसब कहलकै से अंशाके पापा अहाँ छियै? हम कहली जी सर हमही छी अंशाके पापा। तऽ बोलू अंशाके देखबै? हम कहली हँ सर देखऽ तऽ पड़तै। तऽ देखू आइ भेल, हँ गेली हम, गेली नहि तऽ ओ रहै लटकल, बस ओतेक देखके हमरा ओहि लए बर्दाश्त नहि भेल, हम किछोके इधर उधर हम ध्यान नहि करऽ लगली। हँ तऽ हमरा से ओहि लऽके लागि बात नहि कनि मन अस्थिरसँ कयली, बात गौर कयली नहि तऽ गेट उट सब रहै खुजले, तऽ हमरा ओहि लए से की लागि तऽ गेट सब रहै खुजल नहि, तऽ हमरा शङ्का लागल। हँ ओहि लए शङ्का लागि रहल है हमरा, से हम नहि पुगल छली, गेट उट सब खुजल छलै, सब बजाबते साथ बैठल रहै, तऽ ओहि लए हमरा शङ्का लागि रहल है यही बातके। खाली खाली एकटा गेट खाली टूटल छै ओहिसँ लागल छै। एकटा चीज कहल जाउ अपने जे एहिमे तऽ डायरेक्ट आरोप बिना प्रमाणके तऽ लगनाइयो गलत बात छै, तऽ अखन जाहि तरीकासँ सामाजिक सञ्जालमे जे ओ बात सब भऽ रहल छै तऽ ई की एहिसँ अंशोपर जे छै से कतहु ने कतहु जाकऽ ओकर मजाक बना रहल छै, की कहऽ चाहबै एहिमे, की कहब छै अपनेके? एहिमे एना है सर, जेना पुलिस प्रहरी प्रशासन अथवा कोनो जीवी बुद्धि लोक सबके सलाह है सर, से एहन बीचमे कोनो किछुके वातावरण नहि करऽके, हँ ककरोपर झूठा आरोप नहि लगबऽके, कै लागी तऽ कोनो साबुत प्रमाणके बाद सरकार ओकर छानबीनमे लागल है। हँ तऽ ओहि अनुसार से जे ई गलती कयल रहै तकरा सरकारके तरफसँ ओकरा सजाय होबऽके चाही। एकटा चीज एहिमे जखन जे अपनेके एकटा आत्मा ई नहि मानल, कहै छै जे होबऽ सकै कहूँ जे तबियत जे केकरो कहै छै डायरेक्टे आदमी जे कहि देतै जे अहाँके बेटीके मृत्यु भऽ चुकल छै, मृत अवस्थामे भेटलै, तऽ ओहि समयमे ई भऽ सकै छै कि किएक तऽ आदमी दोसरो आदमी ओहिमे अनचेकामे हुनको बीमारी उत्पन्न भऽ सकैए अथवा कोनो एहन प्रकारके बात भऽ सकैए, ओहो भऽ सकैए जे ओहि दुआरे ओसब अहाँके डायरेक्टे नहि कहने हेतै, किएक तऽ बहुत बेर ई चीज किनको मोन खराब होइ छै तऽ डायरेक्टे लोक नहि कहै छै, कहलक मोने खराबके नाम, ओहो हिसाबसँ अहाँके कहने हेतै कि। आब से तऽ ओ सब जानै सर, ओ सब ओहि जे रहै हमरा बोलेलक जाहि हिसाबसँ ताहि हिसाबसँ तऽ हम गेलियै, तऽ ओहि हिसाबसँ तऽ हम ओहि लए पुगली। आब देखै छियै तऽ ओहि लए झुण्ड लटकल व्यवस्था नहि। अपनेके एकटा खाली गेट टूटल रहै ओहि अनुसारसँ कहूँ ई भऽ सकैए जे हुनका हुनकर कहब छलनि जे हुनका सङ्गे जे राहुल आ विजय छलै दुनू गोटाके हुनका कहब नाम जे हमरा सबके ई लागल जे कहूँ कनिको जिन्दा हेतै तऽ हमसब गेट तोड़िकऽ हुनका जे मतलब साँस हेतै अगर गेल तऽ हॉस्पिटल लऽ जायब, तेहन एकटा ओ रहै। तऽ केहन छलै हुनका सबके विजय सबके अहाँ सबके प्रति केहन छलै विजय राहुल सबके? ओहि जे ओहि लए तऽ केओ हमरा सब जोरे बाते नहि करै सर। ओ माहौल अपनेके रहै, लेकिन पहिने ओहिसँ केहन व्यवहार छलै? अहाँ सब सङ्गे बातचीत करै छलै जहिया जे अंशा छलै हुनका सब सङ्गे केहन सम्बन्ध छलै ताहि समय? ओम्हरका कोनो टीम नहि हमरा लग कहियो बात करै छलै सर। ओहि दिन मात्रे आ विजय कयने रहै फोन आ चाहे राहुल कयने रहै, एगो बचबा महज रहै, 2 लाइन मात्रे कहलियै ने सर, ओतके बात, नहि तऽ ओम्हर केओ हमरा सब जाइ छलियै कहियो सेट पर जाइ छलियै अपने ओहिठाम? सेट पर हम कहियो नहि गेल छी सर। ओकर मम्मी जाइ छलै, भौजाइ जाइ छलै, भाय जाइ छलै, ई सब जाइ छलै, हम नहि गेल छली सर। अंशा खुशी एकदम हँसी खुशी छलै अविनाशके संग? एकदम बहुत बढ़िआँ, एहन कहियो नहि लगलै से एकरासँ कोनो विवाद है, कोनो दुखा दुखी है। इशिका आ अरुण जी केहन छलनि हुनका सबके सम्बन्ध हुनका प्रति अंशा प्रति? उहे दुनू तऽ शादिये करेलकै सर। कहलकै बोलू अंकल, बोलू अहाँ चिन्ता नहि करू, ओकर बाबू माय बोलू हम छी, ओहन बोलू बड़का बात नहि है, सही लए बोलू हसीका आ कथी कहलियै अरुण, ई दुनू छलै, ओ कहै छलै हमही ओकर बाप मतारि छी अंशाके। तेहन अहूँके अपना फील होइ छल जे हमर बेटी सुरक्षित अइ? जी। आब हमसब कनिक बातचीत करब हुनका माँओसँ, करऽके प्रयास करब जे केना छलै अपनेके अंशाके बात भेल छलै ओहि दिन घटना दिन? तऽ बतियायल छी। कथी कहिके बात छलै केने? बापे दिया कहै बोलू खून पेशाब चेक करा आ शुक्रके हम अबै छी। कहनहु ही शुक्र दिन आबि। केना जखन से ई घटना घटलै तऽ जे हुनका अहूँ सबके बारेमे जे कही बहुत रङ्गके बात उठि रहल छै, की बुझाइए केसमे केना एखन तक अपना अहाँके की बुझा रहल? एकटा माँ छी, की बुझाइए? माँके आत्मा कखनो गलत नहि होइ छै कहल जाय तऽ। आब केना गलती बनी देखने तऽ नहि छी, बगैर देखल केना रोप लगेबी केकरो? आब ओहि अथीमे छानबीन होतै तभी रिपोर्टमे थाह लगतै। लेकिन अखन अविनाशके प्रति कोनो एहन प्रकारके अपनेके तेहन धारणा किछु नहि अपनेके जमाइके प्रति? नहि। की करबै अविनाशके सङ्ग जे अगर ओ अखन तऽ कोनो प्रमाण नहि छै, भीतर एकटा होइ छै ईर्षा, दुःख लगै छै, विभिन्न प्रकारके कनि सामाजिक दबाव अथवा नहियो चाहे अहाँके दबाव भेटैत हेतै तेहन सब। तऽ काल्हिके डेटमे आब अंशाके जे सपना छलै, जे अविनाशके जे सम्बन्ध छलै अपने सबके प्रति, से ओ चीज कायम रहतै कि केना? आब केना रहतै से आब हमरा कथी कहै छी? हाय, आब हमसब नहि छी ओ बात सब बुझऽ सुझऽवला। चलतै केना चलतै नहि चलतै तऽ आब ओहि सबके हमरा सबके नहि, मतलब कि अविनाश अपनेके जमाए छथि, ओ जमाएके रिलेशन तऽ सब दिन कायमे रहतै ने? तब कायमे रहतै तब बेटी तऽ नहि है। आब ओ अबै है कि नहि अबै है, आब ओकर मनके बात है। अखन जे एहन प्रकारके बात अखन केओ नहि जनै छै कि अंशा आत्महत्या केने छै कि अंशाके केओ अखन मारि देल गेल छै, ई प्रश्न भेल छै। लेकिन विभिन्न प्रकारके बात उठलासँ कतहु ने कतहु जाकऽ हुनका हुनको परिवारमे जे छै से अखन ई दुःखके माहौल छै, आ दुःखके माहौलमे एकटा ई अलगसँ टेंशन छै। एहिमे की कहऽ चाहबै अहाँ? आब कथी कहियै? जे सामाजिक सञ्जालमे जखन जे प्रकारसँ जे बात उठेने छै ओहिमे जे अपने सबके नाम धऽ धऽ कऽ अपने सबके वीडियो खेला रहल छै, कहै छै माय हिनकर माय बाबूके आरोप छनि जे ओसब मारि देने छै, झुनिया देलकै, एहन एहन बात सब अपने सबके बारेमे कहै छै लोकसब, ओहिमे की कहऽ चाहब? आब कथी की देखने तऽ नहि छियै नहि, आब बगैर सेतीके हम केना कही केकरो? किछु तेहन नहि छै। अखन अहाँके सङ्गे केहन छलै व्यवहार अविनाशीके? केहन देखै छलियै अविनाशके प्रति अंशाके व्यवहार, अंशाके अविनाशके प्रति, दुनू बेटी जमाइमे केना छलै? बहुत खुशी, बड़ बढ़िआँ छलै। कहियो नहि ओ झगड़ा नहि लड़ाइ, सब दिना बात करै छलै, कहियो नहि ओहन, एकदम खुशी छलै। एहन ख्याल कहियो मनमे एलै जे एकटा ब्राह्मण समुदायके लड़का छै, हम एकटा भरपेटी दलित समुदायके छी, तेहन प्रकारके कोनो एहन दुआ भाव तेहन देखलियै कहियो? नहि केलकै ओनाहिते, तऽ सबके सब अथी छलै। आरो हमसब नहि मानी, कहलियै नहि करबै, तोँ सब बड़का जाति हम छोट जाति, तऽ ओ सोच नहि राखू से कहै। ओ सोच रहिती तऽ हम कैला एलियै बोलू से कहै। अहाँ सब प्रतिके हुनकर भाव केहन छलै? ठीके छलै, बरसान सब अथी सब कहाँ ओना छलै। अंशाके केना केहन सपना छलै, की करऽके विचार आगाँ छलै? आगाँ बढ़ऽके विचार छलै, आरो बढ़तै। की सब अहाँ लगमे किछु तऽ शेयर करैत हेतै अपन सपनाके बारेमे, की सब कहैत रहै छलथि? से मन ओकर पूरा होइत जाइ छलै। कथी आब कहू? अखन जे ई सामाजिक सञ्जालमे विभिन्न प्रकारके एखन देखै छी जे भूतवला बात सब, विभिन्न प्रकारके विभिन्न चीज सब जे एखन जे छै से बात सब उठि रहल छै, हुनका सबके लेल की कहऽ चाहबै अपने? हुनका सबके लेल कैलाकि तऽ बाबू माय छी हम ने, नाइनटासँ तऽ पोसने पालने छी हम, कैलाकि ओकर साथ बहिनो है एकटा, जौरे नहि रहितै ओकर बहिन तऽ कहितै कि ई सब बनावटी बात बजै है, केकरो पर दबाव दै है। ई तऽ साँच बात है ने। कहियो नहि एहन से भूत प्रेतवला हमरा सब लए रॉकेट अयलै, बुझलियै? से एना अंशाके होइ है चाहे मनसेके होइ है। हँ, एकटा बात सचेता कथी है तऽ कहली बौआ तू सब 10 गोरा ने गबै छै, नाचै छै, शूटिंग करै छै, हँ नजरि उजरिके, कैलाकि नजरि उजरिके होइ है ने, तऽ ताहि ढङ्गसँ ओकरा सबके टोना टापर कऽ के, हँ आ दुनू बहिनके से नजरि उजरिके से हमरा बौआ सबके नजरि उजरि नहि केकरो लागै, दुनूके जन्तर देल गेल है। आ ई भूत प्रेतवला बात कहै, माथा पीटै छलै, हँ कपार नोचै छलै, हँ ओ कखन तऽ के बोलू ककरो कहै छलै ठोंठे दाबि देबै, ई सब सब गलत बात सब है, एहन बात सब नहि है। ई बात सब जे ई ई बात सब कहियो कहियो भेले नहि ही बात, जोरे जोरे रहै हमर जैती तब अकेले दुनू बहिन रहै ही काम करे, 3 सालो सफियो रहलै, कहियो नहि ओहन किसिमके बात भेलै। है आब कहीं मिर्गी अबै छलै तऽ भूत मारि देलकै है, आ ओ 9टा से हम पोसिके ओतेटा कयली, कहियो नहि भूत प्रेत लगल। पोस्टमार्टम आयल छै तेहन बात सब छै, की छै एहिमे अपनेके? कथीके पोस्टमार्टमके? पोस्टमार्टम रिपोर्ट अखन आयल छै नहि आयल छै? नहि है आयल सर। सामाजिक सञ्जाल पर अपने के ई सब देखा रहल छै, कहि रहल छै, बाजि रहल छै, एहिमे की कह चाहबै हुनका युवा युवती सबके लेल? की बाजि रहल छै? जे पोस्टमार्टम रिपोर्ट आबि गेल छै, ओहिमे मारि देने छै अंशाके। तऽ हमसब बुझऽ नहि गेल छी सर, आब आयल है कि केना होइ छै। हँ। आ आओर एकटा चीज कहब जे एहिमे प्रहरीसँ अपने सन्तुष्ट छी? हुनका सबके अनुसन्धान अखन जारी छै। जी। की कहलथि हँ प्रहरीमे? प्रहरी सब आब ओ सब हुनका सबके कहब बमोजी से हमसब पता लगाबि रहल छी, तऽ हमरा सबके विचार जे रिकॉर्डके अनुसार जे ओहिमे रिपोर्टके अनुसार जे घटना होतै कहीने तऽ ओकरा सरकार सजाय देल जाय, आ जब घटने नहि कयने होतै ओ अपने आप होतै कऽ लेने तऽ ओहिके तऽ कोनो बाते नहि है। हँ, किछु हम चाहब जे अपने जे सामाजिक सञ्जालमे एखन अफवाह फैल रहल छै ओहि हुनका सबके लेल किछु कहियौ अपने, जे किनको कहै छै अंशाके भूत आबि गेल छै अथवा हुनका टीमेमे से केओ मारि देने छै, एहन एहन बात सब अबै छै, तऽ हुनका सबके लेल की कहऽ चाहबै जे एहन अफवाह फैलेलासँ कतहु ने कतहु अंशोके जे छै से मन दुखाइत हेतै, कहै छै मन तऽ हमरो सबके दुखायल है, कैलाकि ओतेक नीकसँ बात कयल आदमी अचानक ओकरा मनमे कुछो रहितै, कोनो दुःख रहितै तऽ अवश्य किनको ने किनको, हमरा नहि कहलकै तऽ ओ अपना मम्मियोके तऽ कहितै से मम्मी एहन एहनके बात हो रहल है, चलि रहल है। आ जब कुछो नहि हमरा बौआ कहलकै, नहि ओ अपना मम्मीके कहलकै, तऽ दुःख तऽ हमरो लागल है। दुःखवला तऽ बाते भऽ गेलै, अचानक भऽ गेलै, किछु नहि कहलकै बौआ, बौआके एना भऽ गेलै, दुःख तऽ लागल है हमरो। लेकिन जे अखन ई सामाजिक सञ्जालमे जे ई सब जे अखन विभिन्न प्रकारके बात बना रहल छै, हुनका सबके लेल की कहऽ चाहबै अपने जे ई वीडियो सब चाहे नहियो बाजल छै अपने सेहो बात सबके अखन लगा बझा कऽ? हुनका सबके अनुरोध है हमरा तरफसँ से विचार करऽवला बात सब है, आब जे है से है बजबै तऽ ढङ्गर बात नहि होतै, कैलाकि कानून प्रक्रियामे चलि गेलै तऽ आब कानूनके आधार तऽ सबके सरकार कानून लऽ लेलकै तऽ आब सबके मानऽ पड़तै ने। हमसब हुनका जे मृत अंशाके मम्मी पापासँ बातचीत केलहुँ। अखन स्वाभाविक छै जिनकर जे बच्चा नजरके सामनेमे कहै छै उमेरसँ पहिने जे अगर गुजरि जेतै तऽ स्वाभाविक छै जे कतेक बड़का दुःख लागतै से तऽ ओ सबगोटा जानि छै। चाहे ओ अखन ई प्रश्न नहि भेल छै कि हत्या छै कि आत्महत्या छै, अखन प्रहरीके अनुसन्धान भएटा रहल अछि, पोस्टमार्टम रिपोर्ट अखन आबऽमे समय लगतै, अखन आयल नहि छै। लेकिन तत्पश्चात जे ई सामाजिक सञ्जालमे जाहि प्रकारके अफवाह सब अखन उठि रहल छै तऽ कतहु ने कतहु जाकऽ जे एहिठाम जे ई मध्य प्रदेश कतहु ने कतहु नीचाँ भऽ रहल छै। मध्य प्रदेश पर आदमीके पहिनो कहै छलै जे डाइन जोगिन विभिन्न प्रकारके बात सब जे छै से उठि रहल छलै, पढ़ल लिखल आदमी सब विश्वास करै छै। ई चीज सब कतहु ने कतहु जाकऽ जे छै से एकटा इहो गलत एकटा इम्प्रेशन अहाँके जेतै। आ खास कऽ कऽ जे अखन हमसब हिनका सब दुनू गोटासँ बातचीत केलहुँ, ई दुनू गोटाके बातसँ एकटा प्रश्न ई भऽ चुकल अछि जे कतहु हुनका शङ्का उपशङ्का ई नहि छनि जे हमर जमाय अथवा ओहि टीमके लोक जे छै से हमरा बेटीके कतहु चोट पुगेने। हँ, हमर एकटा ई मनमे भेल जे जखन हमरा फोन केलक तऽ ओ फोनमे फोन केलथि तऽ हमरा मतलब मोन खराबके नामसँ भऽ सकै छै जे आदमी अचानक नहि कहि सकै छै, किएक तऽ जे कहतै तऽ आदमी तखन हुनको कोनो बीमारी उत्पन्न भऽ सकै छै, इहो भऽ सकै छै हुनका सबके तरफसँ। एकटा कहै जे केबाड़ी तोड़लवला बात, तऽ केबाड़ी लेट गेलखिन आब के खोललखिन, जेना जाहि तरीकासँ ओहि आगाँ बेरमे कहलखिन जे राहुल सब हमसब खोलने छली, किएक तऽ जे गेट लागल जे साँस कहूँ बाँचल छै तऽ ओ बचाबऽके हिसाबसँ जे छै से खोलि सकै खोललकै, तेहन प्रकारके बात भेल छलै। लेकिन एहिठाम बिना बुझने बिना सोचने विभिन्न प्रकारके जे ई वीडियो मार्फत सामाजिक सञ्जालमे लिखनाइ, सामाजिक सञ्जालमे रखनाइ, ई चीज कतहु उचिते नहि छै। ताहि दुआरे हमसब हमेशा सत्य तथ्यके खोजी कऽ कऽ सत्य तथ्य देखाबऽके आओर प्रसारण करऽके जे छै से करै छी आ रखै छी। आ अखनके लेल जे छै से हमसब टीवी टुडेसँ विदा लेब आ अंशाके जे छै से जल्दीसँ अनुसन्धान होइ आ की सत्य तथ्य छै से ओ सम्बन्धित व्यक्ति देखाबऽके प्रयास करी। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।